आउ ने। की कहै छी? कहली कि आइ हमरा बड़ी मोन बौआइए। कैले? मोन होइए कि जेना कि जे मीठ मीठ चीज खैती रह कुछ। अरे मीठ मीठ कथी खैती? मीठ मीठ चीनी आनि दू? ना, चाय तऽ एक गिलास पीबे केलियै हन, तऽ चीनी की करबै खा? अरे तऽ कथी खाय के मन करे? खुलि के बाजू ना, खोलि के बाजू ना। सुनू ने। की? हमरा मिठाई खायके मन होइए। बस? हाँ। एतने से बात ले तखनी से कहै छै सुनू ना, सुनू ना, सुनू ने। अरे अहाँ कहबै तऽ मिठाई के दोकान हम घर पर खोलि देब, कैला चिंता करै छी? और आइसक्रीमो खायके मन होइ छै। आइसक्रीमो खायके मन करे? अखने तऽ मर्दावा हल्ला कर छलै, चल रोडे पर होते, रोडे पर होते। ई सब बात पहिले ना कहे के चाही हैं? डर लागै छै। अहाँ के से छी, अहाँ हमर बहू छी, अहाँ के नहि खिएबै तऽ केकरा खिएबै? हौ आइसक्रीम वाला। हाँ, बोला। कनी हमरा बहू के दह आइसक्रीम दह। कौन दिया है? दहा ना बढ़िया वाला। बढ़िया जिला। हाँ। वाला हम नहीं खाइ छी। कौन खाइ छ? हम गोलका वाला। कटोरी वाला। हाँ। वो कटोरी वाला दिया। हाँ, कटोरी वाला दियो। चिकन वाला दी। चिकन वाला है। एगो हमरो दऽ दियौ। एगो हमहूँ के दऽ दी। चम्मच सब है। ई नीक लागै छै ने? हाँ, लिया। खराब लागत तऽ पाइ काटि लेब। हाँ, खराब क्या लगता है? लाउ। खा कर देखियो ना। पहिले देखियौ खायब ने। तकर बाद पाइ देब। हाँ। सिया जी। देखियौ ने, ओ बुढ़बा ने लाजो नहि करै छै बेटी पुतोह से, कहै छै कि खा कऽ पाइ देबै। की करबै, फागुन के समय भी चलि रहल छै ने, बुढ़बा सब दियोर बनि जाइ छै भरि फागुन मे। बाप रे, बड़ी नीक लागै छै ने? चलू, खा के तकर बाद पाइ देबा। खा खा के पैसा। अभी नहि देबै। सुनू ने। आँय? एना करू, अहाँ जाउ घर। हाँ। एनिये से एनिये हम जाइ छी, बुझलियै? एनिये से एनिये हम जाइ छी चौक। हाँ। आ चौक पर से अहाँ ला रसगुल्ला लऽ के आबै छी, मिठाई। ठीक छै, जब तक हम आइसक्रीम खायब, हाँ। तब तक अहाँ रसगुल्ला लऽ कऽ आउ। ठीक है। ठीक ने? ठीक है, जाउ, अहाँ घर चलि जाउ। जाउ। चलि जाउ, हम जाइ छी। लेकिन जल्दी आयब। जल्दिए जायब, जल्दिए आयब, कैला चिंता कियाकि करै अहाँ छी? नहि रहै छी ने तऽ हमरा अङ्गनामे नहि नीक लागैत रहैए अहाँके बिना। अच्छा ठीक है, हम आबै छी, जाउ। अखन आइसक्रीम खा लै छियै तऽ हमर घरवला रसगुल्ला लऽ कऽ अयतै, भरि मन खयबै। बाप रे बाप, ओहि दिन जे लेलियै रहै आइसक्रीम से नहि नीक लागै छलै, लेकिन आइ बड्ड नीक लागै छै खायमे। ये मर्दाबाके कहबै रोज अइहा, हम अपना घरवलाके कहबै किन किन दे। कहै छलियै कि मौसरी नहि पाकल हेतै तऽ गेलियै, छाउर फेंक देलियै, कहलियै पाकल हेतै तऽ पाकल उखाड़बै। हेतै। नहि रहै पाकल, हरियरे छै, 10 दिन अखनी लगतै, डमायल छै। आइसक्रीम खाइ छी गई, कनि मांगै छी। जते ऐठा कुठा खेबा। कनिया। नहि जेतै। आइसक्रीम खाइ छ? हाँ बाबू, आइसक्रीम वाला आयल हमरो छै। कने कीन दऽ ने, हमरो बड़ा मोन करैया। कते दिन जीबे करब? एकटा हमरा, एकटा बुढ़ियाके, दूटा। बाबू, पहिले मुंह के साइज नपने छथिन? आँय, कि अपन मुंह देखने छथिन ऐना में? तोरा से केहन छै? तोरा साइज से बुढ़वा बुढ़िया के मुंह के साइज अदला छै। तोहर मुंह बड़ चिकन के बूढ़ छलै। एकटा लइए लेती, बेसी खाय दए देबै, एकटा हमरो साथी लए लेती। पहिले हमरा सैं बहुत उगारा हेतै, तकर बाद बुढ़बा। तोहीटा तऽ सैं छी जमानामे, हमरा आरके रहै सैं के जमाना। अरे, हम कोनो सतयुग के बेटा पुतहु नहि छियै जे सास के ससुर के लाज करबै आ ओकरा ये जे लए कऽ बैठ कऽ कलयुग खैतियै के ने साउस पुतहु सोझामे। सुल्ताने चलबै खड़े खड़े। देखै छी रे बाप रे, तऽ देखने ने रही नहिरा मे। नहि देखने रहियै तऽ की? ताहि दुआरे जे सब पानि गिरैया, दे। ताहि दुआरे जे सब पानि गिरैया। घर के लल कए देलक जते। नहि देबऽ तऽ नहि दे, एते बेजती किया करै छ? ऐं, लोक सास ससुरके एना बजै छै? कहक कि बाबू एकेटा छलै, एकेटा लेलियै। ई सब बाध बन गेल छलखिन हँ। आत्मा कोइ तऽ बात नहि, बुझै छियै ने बाबू, हिनका खायके मन। एहिठा खेतै तोहर एहिठा। तोहर ऐंठ खाबऽ? छोड़ ने बाबू। केहन कटोरी चाटल बे हमरा कहल। नसीबे नहि होत। कटोरी केहन लेली जे तऽ कहल दूटा छै। लए लेती, अपना लगा कऽ तीनटा लए कोन लेती। जरूरी छै? आँय? जरूरी नहि छै? जरूरी बुढ़बा बुढ़िया कहाँ सब नहि गेलियै? देखियौ, अहाँ लए गुलाब जामुन लऽ के एलियै हन, गुलाब जामुन। प्लेट लाउ, प्लेट लाउ घर से। प्लेट लाउ। बाप रे बाप। मांगै छै एकटा रसमरी लाबलकै मिठाइ। गई बुढ़िया। लाउ। गई, खाली देखैत रही ने, तू मंगबे बेजती भऽ जेबे, चुपचाप। नहि देतै। चुप रह। देखियौ। चलू। एते में भऽ जेत ना? दलान पर चलू, दलान पर। आँय? चलू। सैया जी। हाँ। यौ चोरा गेल। बाप रे बाप, ई तऽ बड़ी महग लेकिन देने हैत ना। ए, एगो 10 रुपये पीस देलकै, 50 रुपया के इहे मिठाई छै। खाओ। आइ जे है ने अहाँके लालमोहन आनि देली हन, काला जामुन। काल्हि खुना रसगुल्ला आनि देब, परसू खुना बर्फी आनि देब। सच में? सब दिन सब भेराइटी के मिला मिला के यौ देब। अहाँ कते सुंदर छी यौ। ई बुढ़ा बुढ़िया कथी करे होता पर ठाढ़ भऽ कऽ? नहि नहि। आँय? बात से जे बौआ खेत जाइ से छी। एलियै अखनी। तऽ खेत से एली तऽ बथन्ना पर जो ना। हँ, जाइ छियै, जाइ छियै बौआ। जाइ जाइ छियै। सुन चल ने। बथाना। एना करू ने, एकरा जे है ने घर में धऽ दिया आ हाथ पैर धो के चलू, आबै छी कल पर से। हँ। हाँ, तऽ हमहूँ खायब, दुनू प्राणी साथ में बैठ के खायब। सब- धऽ दियौ तऽ घर पर धऽ दियौ, पलंग पर। हाँ। धऽ दियौ। बाप रे बाप, दर दुनिया में एकेटा हमरा बहू है। आँय, एकरा नहि मानदान करब तऽ केकरा मानदान करब? धऽ देलियै ने पलंग पर? चलू चलू। हटनौता से धऽ देलियै ने पलंग पर? हाँ। अच्छा, ठीक है, चल चल, पैर हाथ धो लै छी। हँ, चलि बकर बकर जे करैत रहै छै। सुन ने। नहीं, ओना तऽ मांगने नहि देतौ। नहि देतऽ, बड़ कठोर छै। चलि गेलहुँ ने। हँ, चल, सुन ने, ले ले, चल जेबै दलाने में बैठ कऽ खेबै। देख ने जे, तू ले, हम देखै छियौ सबके। केना छै? जल्दी लए कऽ आबऽ ने, चलि एतै, मारऽ लगतै बुढ़बा के। छोड़ि देलियै, बुझलिही? खाना खाना खाना, ताबै एतै तऽ खा। अबै छै। ला लाओ, हाथ पैर धो लेलियै कन, लाओ, खाइ छी दुनू गोटा प्लेट में। आहा हा। एक दैया। लालमोहन पर कहिया से टिसना लगेने छली। हाँ, ये देखियौ। जा जा, खलिया प्लेट किया देलियै? मिठाई में जे देने छली से मिठाई दिया ने, रसगुल्ला, काला जामुन। रहतै तब ने देब आ। रहतै तब ना। एको गो नहि छै। की भऽ गेलै? हमरा की पता, हम तऽ आइ संगे नहि गेली वहाँ। सबटा बात हम बुझै छियौ मगिया। हैं, तू ही खा के गुमदी मारने छै, पेट में तोरा कचनी होतो, कारण होतो, हैं? आके सोझे में रह कलिया के साथे साथे हम गेली कॉल पर। तऽ के खा लेलियै? लेलकै? के खा लेलकै पाँच गो हम काला की जामुन, जाने रसगुल्ला जे गेलियै? छलै छै, हैं? हम की जाने गेली के खाय लगे। हमरा बुझा कहीं बुढ़वा बुढ़िया तऽ नहि खा गेलो। बुढ़वा बुढ़िया तऽ हमरो से पहिले चलि गेलै, तऽ के खा गेलै? से बात तऽ ठीके कहै छ कि जरूर जे है ककरो धिया पुता या के खरुबा खरुबी खा लेलकै मिठाई। हैं, देखे तऽ भोगो नहि भेल नी, भोग कऽ देलक। एते अथी से रसगुल्ला लेली, 50 रुपया के पाँच गो रसगुल्ला, आ से देखियौ ककरा पेट में कचबी भेलै, कारण भेलै जे हमरा खा गेलै बुझाइया रसगुल्ला। बिलाइ खेलकै। ओ बिलाइ के टासी फूट जेतै, पेट में लकवा धो लेतै। बिलाइ मांस मछली खाइ है, रसगुल्ला नहि खाइ है बिलाइ। तऽ तुरंत के हमरा बुझा मोटका बिलार कोई खेलको हन, बन बिलार। तो बुझलिही? के पेट में घाव हो जेतै, कारण भऽ जेतै। देखी तऽ शौक में सोहारी कऽ देलकै, केला के तरकारी कऽ देलकै। कते सगर चग कैतियै रे गुरु। नहि कानू ना, नहि कानू ना। की करबै, नहि हेतै तऽ दोसर मिठाई ला देबै। की भेलै? कथी लए हल्ला करै छ की बौआ? भेलौ? कहलियौ मैं। हम सब दलान पर छलियै। बाबू। हाँ। तू दुनू मिठाई खेलहन घर में से निकालि के प्लेट में अरे से? मंगला, देखबो ने केलियो, कहला डेढ़ डाइ छै। बौआ। की लाबला नहि लाबला। आब जे खेना तऽ तकरा पेट में कचबी भऽ जेतै, कारण भऽ जेतै, नीना रोग पर पेट झड़ी पकड़ि लेतै। गाय हेकते दे- हेकते परा गाय जेतै, दे- बौआ के बिलो केलकै। पिलुआ फड़ जेतै। पानि दूध भऽ जेतै, बाबा खरगोश लागि जेतै। हे भगवान। नीक नहि हेतै जे हे भगवान, आ जे ककरो अंश मारि के माता पिता के खेतै, ओकरा पेट में कुछ भी होइया, बच्चा के पर पेट जरि जाइया। हँ, जे खेने हेतै तकरा हँ, जे खेने तकरे जे हेतै तकरा। खेना हाँ, हेतै। जे खेने होतै तकरा होबे करतै। नीक नहि हेतै। अच्छा, ठीक है, यहाँ कानून है। कथी छलै? कानून है। कथी? आ दोसर मिठाई लऽ के आबै छी, अहाँ ला बर्फी लऽ के आबै छी। कानून है, कानून, हम बर्फी लऽ के आबै छी। दिनकर बाबा तऽ छतोही रहल, ओते गारि देलकै ने, ओकरा कहऽ पड़तै ने ऊपर वाला के। रह ने, दिनकर बाबा छतोही आ चोरनी तऽ छै हमी, आ ई दुनू टा के पेट झड़ी पकड़ि लेतै तऽ फेर तऽ करबै तऽ अंगनामे हमही। कहबै कहबै, शराब दै कुटि छै। देतौ, जे कुटि। हमर रसमलाई केने होतै तकर नीक नहि होतै। की भेला कनिया? पेट में कचली कारण भऽ जेतै। की भऽ गेल? गुलाब जामुन हमर खा नहि गेलै। कह जाके कहियो फेर आनि देतौ बौआ। हमर सेट आनि देबे करतै, लेकिन जे खेने हेतै ना तकरा बाथरूम जाइत जाइत ने बिहान भऽ जेतै बाबा। चलो ने, भगवान से कनिए टा नहि किछो हेतै। चुप ने बुढ़िया, तो तऽ तेना बजै छै ने जे सबटा जाहि दिन बुझि गेलहुँ ने ताहि दिन जे छै जेना माछ कनि मूड़ी थुरै छै, मारै छै सिंघी माछके, मांगुर माछके। देखतै तब की, देखै नहि देबै। कि तू कनि कम बाजल कर। निकल निकल निकल। निकल निकल करैत रहै छै, एकरा बड़ डर होइ छै। चल। लाब न जता खेना जेबै, लाब न जतै खेना जेबै। गई तऽ देखी ने, छौड़ा फेर गेल छै अने। ला नहि लाबै ला, एने रह, एने रह। कहाँ गेलहुँ ये? हैया देखियौ फेर अहाँ ला बर्फी लऽ के एलियन। आउ लाउ प्लेट लाउ। की करबै, डकहा पेट में जाय, कुत्ता खेने होय चाहे बिलाइ खेने होय। देखो फेर अहाँ ला बर्फी लेली हन। बाप रे, ओहि बेर से लेकिन एहि बेर के मिठाई चिक्कन लागैया। 4 गो लेलियै हन, 2टा यहाँ खेबै आ 2टा हम खेबै। अच्छा चीख के देखू। चीख के कथी ला देखबै? एगो रखनो, ओकर पैसो नहि देलियै हन मिठाई वाला के, बुझलियै? आँय। मिठाई वाला के नहि देलियै पाइ, कहली कि बक्सा में से पैसा लऽ के आउ ने, ओकरा मिठाई वाला के पैसा दै के हन, बाकी है कर। ई जाइ छी राखि देना। मिठाई लाबलकै फेरो। वएह मिठाई छै? नहि, दोसर मिठाई छियै, गाजा गाजा वाला मिठाई नहि छै, प्यारा वाला से छियै। हुनकर अपना अरे अरे तैं दुआरे लाउ, ओहिमे से पैसा निकालि के लाउ, लाउ निकालि के। आँय, लोक कमाइ खटाइ है कथी ला? घर परिवार के खुश से रखे ला ना। आ बहु खुश रहते तऽ सब खुश रहते, घरो अंगना खुश रहते। आँय, आ बहु नाराज भऽ जेतै फेर दिक्कत भऽ जेतै। कन ले लियै, लाउ जल्दी निकालि कऽ। यौ। हाँ। उपाय तऽ अहीं लोक भिनसर ने चलि गेल रहियै तऽ हमरा लग छै कहाँ। जा जा, देखियौ हमरा जेबिये में पाइ है, कना हम टोहै छलियै आ देबो नहि केलियै। हम कहलियै कि घरे पर बिसरि गेलियै। लिया एकरा राखू, हम पैसा देने आबै छी। आ 2टा पीस हमरो ला राखब। आ 2टा हम खा जायब। हाँ, 2टा अहाँ खा जायब, 2टा हमरा ला राखब। ठीक छै। घर में कह। बाप रे बाप, कहै छै हे भगवान, एहन से सबके दीहो आ हमरा तऽ खास तौर पर सातो जन्म हमर इहे घरवाला बनि कऽ अइहो। एक बेर हम मुँहसँ निकालै छी, हमर घरवाला तुरंत हाजिर कऽ दै छै एक लोटा पानि। घरमे राखलकै, हम देखै छलियै। अरे सुन ने, तोहें एहिठाम बैठऽ, हम घरसँ लाबै छी, खेबै। नहि, तोही एहिठाम रहना। हमे जाइ छियै लाबै लए, चलि एतै। जल्दी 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 लाना गई। जाबे एतै ताबे सठा दे, खा मिठाइ कहियो नहि दै छै। बा, ई मिठाई छै? हँ, इएह मिठाई छै। तों कहाँ लगता है? हाथ में, हाथ में लेना, एकरा राखि खा भीतर। तू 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 देखैत रह। आलू भाई बुझबो नहि करै छै, इना सब दिन रहतै सब। कहीं नहीं है, कहीं आब जाइ छी खाइ लगे। अरे बाप रे बाप, गे मैं गे मैं गे, एक को ने मिठाई हमरा भोग हुआ दलका गे। ने एक को रसगुल्ला हम खलिए, ने एक को मिठाई खलिए। हमर घरवाला तऽ चलि गेलै पाइ दै लए, बुढ़वा बुढ़िया अंगना मे नहि छै। आखिर खैलकै के ई मिठाई? आँय? आ गेलियै। उएह पर दऽ देलियै पाइ, ला ला मिठाई ला, खत खेबै। बाप के आलुआ खाला। आब की भेलै ये? एको गो मिठाई छै। की भऽ गेलै? बिला गेलै? देखियौ ने, हम गेलियै रह पानि आनै लए कल पर आ तब एलियै तऽ देखै छियै खूब मिठाई। खा के, खा के बुद्धि मारि के तब बेचे एकोटा ने मिठाई छै। तखनी लेलियै 5 गो रसगुल्ला, काला जादू तऽ खा लेली, पेट में कचबी भेलो। अखनी लेलियै 4 गो बर्फी तऽ खा लेलही। बुझली कि घर वाला चलि गेलो तब हल हल चपा देलही। हैं? बजार पर नहीं खलियो ना हम एको गो। नहीं खाई तऽ घर में भूत पड़े कि चुड़ैल है कन कि देवी देवता बिला जाए है, खा जाए है कन। हम आके खिड़िया कहै छी हम नहीं खैलो। नहीं ना, पानि आनै लए कल पर गेलियै, आइलियै तऽ एको गो नहीं चले। तऽ के खेलकै? तू ही बताही के खेलकै? एक बेर लेलियै तऽ ओहो खा गेलै, दोबारा लेलियै तऽ दोबारो में गायब कऽ देलकै। हैं? भूत पड़े तऽ नहीं है घर में, जब भूत पड़े निकाल के खा लेते। या कोनो धिया पुता तऽ नहीं छै घर में। हम नहीं खलियै ने कहै छी तऽ बाते नहीं बुझै छियै। खाइ तऽ हमर क्रिया। अहाँके क्रिया कहै छी हम नहीं खलियै ना। तू नहीं खेलही? बुझही, 2 बेर से हम बहु ला मिठाई लाबै छी आ से बहु के हमरा एकदम लौल कऽ दे है। हैं? मिठाई ला टीसरा लगेने छल हम बहु, कते दिन से कहै छल मिठाई खा मिठाई खा, आ से एकरा भोग नहि होय दै है। केकरा पेट में कचबी भेलै कारण खेबै भेलै, अंगना भोग मे, कऽ भूख देलकै। लगल, जेबै फेर खेत। बाप रे। की भेलो की बौआ? लगल एकरा मारली कानै? जखन अबै कनिया संगे झगड़ा भेलो। हमरा घर में बिलंती लागल है, केकरा पेट में कचबी होय है, दीना रोग पकड़ै है, हमरा तऽ मिठाई घर में खाबै। बिलंती की? हाँ, देखा 2 बेर से मिठाई लाबै छियै, प्लेट में दै छियै एहिमे आ रखै है घर पर पलंग में पलंग पर धरै छै आ गायब भऽ जाइ छै बिला जाइ छै ओकरा मिठाइये संसार रोग भऽ जेतै इएह खाना ओकरा हेतै तऽ मिठाइये कतौ संसार खेतै रे कारण घरमे? कथी चिड़िया खाइ छै ये, आइ खेल नहि छलही बाबू कहीं तू तऽ नहि खेलह हे देखियौ, हे भगवान। भगवान झूठ कहै छी तू तऽ नहि खेलही रे बौआ हम सब तऽ दलान पर रहै छौ माल जाल एम्हर ओम्हर करैत रही आइ भूख लागल तऽ कहलियै जाइ छियै कनिया के कहै एलियै खेत से कहै छै चल हमरा खाय ले दिअ तकरा लए कऽ एलियै अंगना देखै छौ दम टा लड़ाइ आइ छलै माय बाबू अंगना मे रे बौआ हमरा लगैया कि सुन हमरा लगैया कि जिन जिन नाथ के कोनो अथी तऽ नहि भऽ गेलौ हँ। हमरो बुझा रहल है, हमरो बुझा रहल है। आ उ जिन कोई उ जिन नहीं है, कोई मनुष्य जिन छै जे खा रहल छै रसगुल्ला गायब कर रहल छै। शांत रह मोगिया, कान खोल के सुन ले। हमरा बुझे अपना घर में कोई भेदिया लागल छौ, तें तो दुनू गोटा के भोग नहीं हो दै छौ मिठाई आ भोग कऽ दै छौ। एना कर एहि बेर मिठाई हम पलान से लऽ के आबै छियौ, बुझली? देखा के रखे के छै, बहाना मारि के दुनू आदमी निकलि जाय के छै चुपके से। आ जे परकल होते दू बेर से खेलके तऽ तेसरो बेर एते खाय ला चस्कल बिलाई जेतै कत्ता, फेर ओहि पर एबे टोना लगे नहीं रहते। ठीक आ है, तकर बाद रिया जे पकड़ेतै तऽ धऽ के बढ़िया से कुटि देबै। ठीक छै। ठीक छै, जा कानू खींचू ने, सबर करू, जाइ छी फेर अहाँ लेल जे है ने हाँ। पंतोबा लऽ के आबै छी। रसगुल्ला लेली, हाँ, बर्फी लेली आ पंतोबा लऽ के आबै छी अहाँ लेल। कनिया के मन छै तऽ देबो आर की हाँ, हाँ, करबिही हाँ। है। ठीक छै, कानू धैर्य धरू, कलेजा पर पत्थर धरू, हम लऽ के आ आबै जे छी। खेलकै तकरा नीक नहि हेतै। ओकरा हर हर नीके है। पत्थर गिर जेतै। हमरा सबके हे केलुआ फड़ जेतै। देखा दलाने पर खाय ला से कोई से बात नहीं कह, ककरो अंश मारि कऽ खाइ छै तऽ ओकरो भगवान छै खिबै वाला। तू ई कथी बजै छै? ई सब नहि बजै, बस खाली रहै जे भने। हँ कहले नीके भेलै, बुझलह? भगवान ओकरे धुसै छै आ खाइ तऽ छियै अपना और के। बुढ़बा बुढ़िया के आत्मा जरैत रहैया, नहि मांगै छै एकटा नहि दैया तऽ हमर आत्मा जे जरतै दुनू तऽ आदमी चोरा कऽ खेबे करबै। खेबै? हँ खेबै, कते दिन जीबै? चल दलाने। चल दलाने दुआरे पर बैठ। कहाँ गेलौ ये? कहाँ गेली? ला ला प्लेट लाओ। लेलियै। आइ बेर देखियौ पंतोबा लेलियै हन, रसगुल्ला ओहि दिन लेने छलियै, आइ देखियौ पंतोबा लेलियै हन, पीरा वाला मिठाई लेलियै हन। वाह, सब दिन से सुंदर सुंदर लेलियै। ए 3 दिन लेलियै, 3 गो वेराइटी देखै छै, काजू सेहो ओहिमे घुसल छै। तो ये कहली हाँ। मिठाई तऽ ला देली, हाँ। बुझलियै? हाँ। आइ के पक चोर के पकड़े के जे है ना, एकटा हमरा पास आइडिया छै, दिमाग छै। से कोन आइडिया? देखियौ एकटा आदमी छै, ओ काज करै छै किराया पर। अच्छा। एक नंबर एक्टिंग करै छै उ। हाँ। हाँ। तऽ की करबै ओकरा? कुछो नहीं करे के है, उ दिमाग से काज करे। दुनू के पुतला बना देबै आ बैठा देबै, आ जखने कोई एते मिठाई खाय ला चोर, तो ओकरा पकड़ लेतै। के अहाँके मोबाइल मोबाइल ला, हम फोन करै छी ओकरा। कतऽ यऽ मोबाइल? घर में देखियौ ने, चार्ज में लागल हेतै मोबाइल। आइए तऽ चोर के बिलाय है कि कुत्ता है कि बन बिलार है जे हमरा घर से मिठाई गायब करे, आइए तऽ सार धरेतै। लिअ। आइए धरेतै। कते बड़का आइडिया लगेने छै। पकड़ू एकरा, पकड़ू एकरा, पकड़ू कि ओखने हम फोन करै छी। हेलो। हेलो। मनसुखा। हाँ हाँ मंगला। हाँ, खाली छी कि भर्ती छी? हाँ खाली छियो। खाली छी? हाँ। तऽ कहलियौ या ना हमरा घर पर दुनू आदमी। कथी ला? या ना काम है। तू कोन काम करै छी? 420 वाला हमरा पता छै ने। ओ सीसी कैमरा? हाँ, सीसीटीवी कैमरा वाला। अच्छा ठीक है, ठीक है। या या हमरा घर पर। अबै छी, अबै छी। की कहलक? आबै छै। आबै छै। हाँ, एक नंबर छै ओ सीसीटीवी लेकिन कैमरा। जे धरा जेतै बड मैन मार, जते मिठाई खेलकै ना सब हगा देबै, बोकरा देबै हम। सीसीटीवी कैमरा मनसुख हाजिर। आबि गेली। देखी बौआ, हमरा घर में जे हौ ना कोई चोर हौ। चोर? 2 दिन से मिठाई हम खरीद के लाबै छियौ, मिठाई हमरा गायब कऽ दे। दुनू प्राणी के भोग नहि होय दो, आ भोग कहि देहु, तें दुआरे मिठाई हम घर में धऽ दै छै। एकरा पकड़ू। अरे अहाँ टेंशन नहीं लियो, 1 मिनट में जना चोर के पकड़बै। ठीक देखियो। है, तू एता बैठ, एता बैठ, लुक स्टाइल में, एकदम स्टाइल में हिले के। ए सुनो। हाँ। एकदम तू अपन स्टैचू। काम करना। हाँ। तू एता बैठ, ई खुट्टा पर। हाँ चल, ठीक है। अब हम सब जाइ छियो, तू सब देखत रही। एक नंबर आँखि भोपू पिपनी सामने मिल मिलाबे के छौ, जेना रवि तेनाहिते दुनू रवि। दुनू पुतला के कहि देलियौ हन। तू दुनू कथी छी? पुतला। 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 धरू मिठाई अंदर, धरू मिठाई अंदर धरू। चलू दुनू प्राणी, आबै छी कन कन खेत तरफ से घूमि कऽ। सीसीटीवी कैमरा सब हइये है, पकड़ के रखने रहते। चल चल आओ। चल चल चल। चल ना। नहि छै, नहि छै, चलि गेलै। चल ना। अरे ई सब के छै गई? हाँ? देखा तऽ नहि भऽ गेलो गे। किया ने गेली? दूटा के छै? बैठल छै दुनू गेट पर। किछु नहि बजै छै। अरे अरे, पहिने नीकसँ देखऽ ने लहरि के, के छियै की छियै। के छी, के छी? के छी? आँय, के छी तू? नहि बजै छै, देख के छियै। कथी छियै, कोना बजै? एना सुन ने, एकटा गप हमरा लगैया केहन गई सुन। हाँ। हमरा लगैया कि शहर सबमे जाइ छी तऽ कपड़ा दोकान सबमे नहि, दुनू साइड में गेट पर, गेट पर ठाढ़ कऽ दै छै। छौड़ा गमना छै घर के सोह के लागी। हाँ। दुनू गेट पानि कर देलकै, सजेलकै। हँ। एकटा बात तऽ छै। हाँ। बेटा हमर जे छै ने, ई एकदम स्टैंडर्ड छै। स्टैंडर्ड भेल जाइ छै। मन के जे घर में की दी, केहन लगे हमर घर छोड़ देखे ना, में। छोड़ ना। सुन। जे काज लागे। पुतला देखियो ना, तोरा दुनू के केना पुतला बनाबै छियो। देखिए अब गुड्डी के करना। छोड़ ना, घर के शो के लेल हाँ। पुतला खरीद कऽ लेलकै। ए, पुतला, एकटा के ओहि पुतली। खुटा लग बैसा देलकै मौगी के। हाँ। आ मर्दवा पुतला कहै छौ। पुतला घर के सोह बढ़िया लगत, स्टैंडर्ड। लेकिन जे स्टैंडर्ड काज के लेल आयल छै, हाँ। से एहिबेर हम जाइ छी, देखै छी। जल्दी जा ने, जल्दी चलि एतै। ना ना, आबऽ ने, देख ने, खेबै कहियो नहि खेबै। कते नीक हमर बेटा लावलकै, घरके तऽ सोहे जेना खुलि गेलै। कते नीक लगै छै। अरे वाह, कते सोह नीक लगै छै। केहन बढ़िआँ लावलकै पुतला पुतली। हमर बेटा की नहि बुझै छै, की करबै जे हमर घरके डिजाइन एतै, सोह एतै। कहाँ निकलल? आबऽ ने जल्दी, चलि एतै कोनो से निकलि कऽ। जल्दी आबऽ ने, बैठो ने, जल्दी चलि एतै कोनो से तऽ खा हेतऽ मिठाइ। गई बुढ़िया, बाप रे बाप, ई तो हम अपना बियाह में केने छलियै, तोरा बियाह में। एकोटा हमरे बाप केने रहै ओ मिठाइ। कोनो से चलि। रुक रुक रुक, खेतै तऽ नहीं है, पुतला छै, पुतला। अरे वाह। पुतला महाराज जी। ठीक। खेबै, खाउ ना। देरी लागि जाता, जल्दी खा ने, चलि एतै कोनो। नहि एतै एखन। तऽ बुझलियै, गेट पर सोह के लागी देने छै घर के। रुक, हम तू खा, तू खा, जल्दी खा। आ मंगला दौड़े, दौड़े मंगला रे, मंगला दौड़े, चोर पकड़ा गेलो रे, रे चोर पकड़ा गेलो, दौड़े रे मंगला रे, दौड़ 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 दौड़, चोर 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 चोर, हैया। देखियो। चोर। देखियो। चोर चोर पकड़ा गेलो। 100 दिन के चोर एक दिन धरा गेलै। जेकरा खोजलिए गली गली, उ मिलले अपने घरी। ओ तऽ हम तऽ कहै छलै कि बिलाइ खाइ हमर रसगुल्ला, ई तऽ बड़का बड़ बड़ बिलाड़ है, बड़ बिलाड़ है, बड़ बिलाड़, बड़ बिलाड़ पचकी सब पचकी। आँय? बाप रे बाप, हम कहै छलै कि घर में से की भऽ जाइ मिठाई रसगुल्ला, ई तऽ दुनू घर के सोधि लेलक हन। देखो ना। की पचकी से, आँय? देखियो ना। बाप रे बाप, ई तऽ शुक्र करी जे दिमाग लगेली अपन, तब ने आइडिया लगेली, तऽ दुनू के पुतला बना के ठाढ़ कलियै, धरले दुनू चोर। लेकिन मन पड़त अहाँके। कोन कहै छियै जे कोन करै छै कमाल, से करै छै मंगला। आ देखली हमर दिमाग कते छलै, आ दुनू पकड़ले। उठ, एहिके बाद एकरा दुनू के खानो नहि देबै। उठ बुढ़िया, उठ। पेट में तोरा कछबी होतो, कारण होतो बेटा पुतोह के रसगुल्ला लऽ के खाइ छलै। आँय? खाइ के मन छलै। इला जा, मुँह काला कर, मुँह काला कर। तोरा सबके बाद में हिसाब। एना केना निकलो? खाइ के मन छलै तऽ कहिते हमरा दुनू प्राणी के। आ हम मिठाई देती आनि कऽ आ एना जे चोर के तरह दुनू गए केहन बेसाली बेला जीव ला शर्म नहि होइ छौ नहि आँय? दै छौ। मैं छी कि कथी छी ए बौआ एतबा जरे जाब कहियो नहि दै छै बौआ आ पुछलियै एते गारि देलियै एको बेर कहलकै दुनू बुढ़ा बुढ़िया में से हुकरलै चुकरलै जे हम खेली अहाँ हन हमरा मारै छलियै आँ कहै छलियै जे खा लै छी आ झूठ बाजै छी आइ देख लेलियै ने दुनू गोड़ा के मिठाई ल रसभरी ल लालमोहन ल एतबा जरे जाने जी से पानि टप टप गिरै छलै तब चोरा या तऽ मांगि लीते नहीं मांगि दै के खा छलो लीते नहीं नहीं कहियो खाते कहिया मंगला कहिया मंगला तू? एक दिन बड़ा फरने छलो मंगलिए तऽ नहीं देलकौ बैठ के तोर बौरिया देखै छलो तरसा एक दिन तरसा चौप आनि कऽ देलही मंगलियौ मोगी नहीं देलकौ तऽ नहि देलकै ताहिके मतलब कि चोरी कर चोरी कर आँ? हमर से छै हमरा कुछ आनि के देतै तऽ ओहिमे आरा हिस्स करे ले दिया छो बाप रे बाप बाल बच्चा भऽ कऽ निकाल। माता पिता के निकल नहीं दुनू देलही। आइ के बाद बूढ़ा बुढ़िया दुनू घर में नहीं टपिया गेट से बाहर आ, जखनी गेट नहीं से टपो उतरही, नहीं टपो लाठी खोचर के बुढ़वा नहीं खाइ दो। टपो। फेर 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 मिठाई फेर देखी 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 जेहो बचल मिठाई से खाइ छै देखै छी जेहो मिठाई बचल है से खाइ छै हैं? हाँ, भेज, भेज। ठुस के मार मार दे ठुस बाप रे बाप। लाठी ल निकाला घर से निकाल निकाल एकरो बुझाइ छै ठुसा पड़तै एकरो ठुसा पड़तै तब भगतै जो निकाल बाप रे बाप। हम तऽ कहै छलियै हमरा घरमे कोनो भूत प्रेत जिन चुड़ैल सब घुसि गेल हन देखी बा देखी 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 देखली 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 रे बा एहनो एहनो लोक सब होइ है कान आँय देखियौ कि मिठाई ने चोरा के लोक के भागि जेतै आ ये बात जे हम अहाँके कहितो रहे तब अहाँके विश्वास होइते रहे आके तऽ हमरा माय बाप के कलंक दैयौ कथी में हम बाप के कमल कल हाँ, देखी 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 देखली गई बुढ़िया हे देखी बुढ़ौरी देखली देखिए। फेर लऽ के भागि गेलै बाप रे बाप पूरा दुनिया घुमली लेकिन हमरा बुढ़वा बुढ़िया सन के कुत्ती पर चट्टी नहीं देखली रे बाप एहन शौख में ना हम अंगोरा धो लेब एहन शौख में हम अंगोरा धो लेब आ खाओ आब आइ खाओ माय बाप से उगरल आब हम कथी ला खायब आँय हमरा उहे मिठाई ला ढीर खसैया जे हमरा मिठाई खाइ ला खो खो मिठाई हम खाइ छी जुटा कुटा ओनाहि तऽ हमरा शुगर के बीमारी है कन मिठाई खायब तऽ आओर हमरा बीपी लो भऽ जायत बीपी हाई भऽ जायत ताहि दुआरे हम नहि खायब जो लऽ जाओ खाइहा तू अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छियै देखलियै आँय एहनो एहनो लोक सब होइ है यौ कोनो चीज जे नीक निकुत घरमे आबै छै तऽ माँगिके खा लैके चाही ई नहि जे चोरी कऽ के खाइ आ देखियौ दू बेर से खाइ छलै तेसर बेरमे धरा गेलै ओ दिमाग लगेलियै तब ने आ नहि दिमाग लगेतियै तऽ धरेतै तेँ दुआरे अहूँ सबके कहै छी कोनो चीज घरमे चोरी हुए कुछो हुए तऽ दिमागसँ काज लिअ जेना हम चोरके पकड़लियन तेनाहिते अहूँ सब पकड़ब।